तारे भरजन, एगो दूगो नइखे पटाब दुई दर्जन। पुरनका लभर हे पुरनका लभर गंगा जी में कोई द विसर्जन, पुरनका लभर गंगा जी में कोई द विसर्जन। चलना इहे सब बाकी छला हन, बुझलियै ना? खाना उनाई बनेनाइ कहिया सिखबै? से घर जेबै तऽ जन जात की साथे साथे। हाँ, हम अपना हाँ? बाबूजी के कहबै एगो नौकर ध दैला, संगे पठा दैला। कि खाना अहाँके कला करेजा फाटैया। तऽ खाना उना बनेनाइ नहि सिखबै? चलू ने, कोनो अहाँ जगता छी हम मूर्ख गवार जे हमरा खाना बनेनाइ सीखऽ पड़त? अच्छा। आँय? हमार बाबू देखे छियै पहिले हमरा हाथ में मोबाइल थमा देने छै। इंटरनेट के जमाना छै, इंटरनेट के ये जेहन खाना बनबै के हेतै ना, एक बार गूगल के कहबै गूगल भात कैसे पसाएगा, तुरंत अयतै। कहबै मार कैसे पेसाएगा, तुरंत अयतै। अरे बाप रे बा, गूगल से सबटा कऽ लेतै। बड़ी गूगल वाली भेलै हन। तब बाप रे बा, खाली गूगले से सबटा करतै, गूगले से। हाँ ये तऽ की अहाँ कल करेजा फटैया? हमर करेजा फट छै। अहाँ सिखबै नहि तऽ के उलहन केकरा सुनऽ पड़तै? अहाँके कल हमर माय बाप जनमैलकै तऽ हमर माय बाप नहि सुनतै, अहाँके की पड़ल रहैया? हम अहाँके माय बाप तऽ कनी दिन मे चलि जायत, उलहन तऽ हमही सब सुनबै। सीधा सीधा किया ने अहाँ कहै छियै जे हमरा तऽ यहाँ करेजा फटैया? अहाँके जे ऐसन देखै छी, फैशन देखै छी, स्टाइल देखै छी, अरे डिजाइन वाह। देखै छी, से किया नहि कहै छी? कोनो अहाँ नहिरा जगता, कोनो अहाँ भाय बाप जगता। हमर भाय बाप कोनो भिखमंगा यऽ, नेनजरुआ यऽ, सखजरौना यऽ? हे। देखै छियै हमरा एकदम से ई वी I P मे रखै छै। हमर भाय कहै छै बहिन तू जेना रहमे तेना रह, कियाकि तोरा हमरे घर में सुख छौ। से घर जेबही ने तऽ चूल्हा चौका पकड़ैये पड़तौ, बेलन धरैये पड़तौ, छोलनी धरैये पड़तौ, तकर बाद सब चीज तू भूलि जेबही ऐसन आ फैशन। ताहि दुआरे जा हमरा दुआरि पर छी ता तू एकदम से स्टाइले में रह, खुशी मन से जी खो पी ऐश कर। हे। अहाँ करेज फटैत रहैया अहाँके? खबरदार, हमरा नहिरा के नहि उकटू, हम कहि देलहुँ हन पहिले। चुप रह तऽ एतनी हाल होइया तऽ हमरा पीछे कला पड़ल रहै छी? कथी लए? अहाँ सिखबै नहि तऽ उलहन हमरे सुनऽ पड़तै ने। हमरा सिखबै लए नहि अहाँ झखन करू, ठीक छै? अहाँ अपन मुंह बंद करि कऽ अहाँके जे ड्यूटी यऽ से करू, अंगना घर बाहरू गऽ, झाड़ू झपटा लगबू गऽ, समझ गेलियै? आ ज्यादा टबर टबर नहि बजन तऽ ठोठी धरे में लोक हे देखी तऽ हम भूलि जाइ अहाँ छियै, सब बड़ छोट छी जे हमर गला धरै छियै। हैं? शरम नहि होइए? कथी? बड़ छै तऽ कथी करी? अहाँके आरती उतारी दिन राति? आरती आरती उतारी उतारी? एक तऽ बैठल बैठल खाइ छै तऽ तब फुराइ छै। बैठल बैठल खाइ छै, हिनका बाप के करेजा खाइ छै, हिनकर हे बाप के देखियौ, हमरा करेजा बाप खाइ के छै। नहि उकटू। किया नहि उकटब? हमरा बाप के किया उकटब? हम अपना भाई बाप के कबर खाइ छी। अहाँके की पड़ल रहैया जे हमरा पीछा पड़ल रहै छै? हम नहि सिखब लूर बुझ। हम अहिना उजेर घुमल फिरब खुला साँढ़ के तरह। अहाँ कला करेज फटैया से नहि चलत, ए बुझलियै ने? ये 5 गो भाई में एगो एकलौती छक्की बहिन छै दुलरी। आ बेसी एने ओने कलिए ना तखनी अपना भाई के कह देब ना तऽ नीक जकाँ मुंगरी सब धरत, ऊपर से लगा टंगरी तक ससारि दी। आ कहि दियौ, हम डराइ नहि छी। जकरा कहै छियै डराइ। कहि दियौ, जाओ। अहाँके डरे नहि, हम डरा जायब? डरा जायब ते कह दै छी, बार बार कहै छी हमरा पीछा नहि पड़ल करब आ ठोटी पकड़ के देखी तऽ केना करै छै। काज करै इएह लक्षण छै ननैद के। हाँ, ये लक्षण इएह छै। एगो ननैद छथिन भरि गाँव में, और केकरो ननैद नहि छै की? और के आँय? नहि छै। घुर घुर तो हमरा से घुर ले और हमर भौजाई नहि छै, ककरो हिम्मत नहि होइ छै एक बार हमरा संगे जुबान लड़बै के। अहाँ तऽ हमरा कपार पर चढ़ि कऽ बैठल रहै छियै। ए अहाँके की बुझा पड़िया? अहाँके हम पैघ छियै तऽ अहाँ हमरा की कहै छै से गर्दन पकड़बै? आँय, अहाँके छोड़ि देब? आँय, अहाँके छोड़ि देब? छोड़ि दे तोरा हम। आँय, हमरा छोड़ ई, हमरा से तो पैघ छै ने। दोसर मौगी आइ काल्हि जाय ले हम तोरा अथी करै छी, तोरा छोड़ि देब। आँय, की बुझाइ छै तोरा? आँय, की बुझाइ छै? आँय, तोरा हम छोड़ि देब उठा के। बाबू हो जकरा बजबै के बजाउ ने। पता कता की बुझाइ छै? हूँ? की बुझाइ छै? की बुझाइ छै तोरा? आँय? छोड़ि देब तोरा। हमरा भाय के नहि गारि दियै ने तऽ सोचि राखब, सोचि राखब। हँ, तहन की? हँ, तोरा की बुझाइ पड़ै छै? तोरा तू हमरा से काकी, हे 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 हे, केना देखै? बाप रे बाप, एकरा दुनू में कहियो ने पटरी खाई है ननद भजाई में। की भेलो के? हरी आउ ने। की भेलो? कथी ला कानै छी? हम रहबे न करबा घर में, हम चल जाइ छियै नानी गाँव। तोरा बहू के जान पर पड़ल रहै छियै। देखै छी आइ के कथी कहली एकरा? ई साइकिल चलबै छलै ने, गाना गाबै छलै। हम कहलियै जे बियाह करे के उम्र भऽ गेल, कुछो लुरि बुझि सिखने रहबै तब ने खाना उना जेबै ससुराल से मनेबै। से नहि कहलका, हमरा कहलका कि महारानी तू भरि दिन काले घुमल फिरै छी, चारि तरिया हुइल का बारिश के तोर बाप करतो तोर मन। हे, झूठ ना बाजू। झूठ आ बाजै। बेर बेर कहै छौ कि दर दुनिया में हमर एकटा बहिन है हैं तो अहाँ जेबै नौकर एकरा कोनो देबै चीज के दिक्कत ना हट गाड़ी हट गाड़ी खाली हमरा ओकरा बहिन के खातिर हमरा मारि दे मारि दे हमरा ओकरा नहीं। खातिर मारि दे हट घड़ी बहिन पर हमरा लागल रहा देखे न चाही है ओकरा खातिर हमरा मारि दे काल्हि रखने छै तऽ या ई 4 दिन के मेहमान है आइ ने काल बियाह कऽ देबै से घर चलि जेतै हैं आ तू तऽ सब दिन एते रहबी बहुत बार लड़ दब के देखी मोबाइल के गुजरो मर्दावा से बतियाइत रहै छी देखै देखै लिपस्टिक लगेने रहै अभियो मन नहि भरल हाथ ते मारि खेलो तैयो जब घरे के आदमी एहन एहन लालछन लगेतै तऽ बाहरी आदमी की कहतै गे हम बाहरी नहि आदमी की कहलियै, झूठ कहतै बोलै छै झूठ ई झूठ बजे ई झूठ बजे झूठ बजे ई झूठ बजे है चल चल खाना बना चल निकल घर से सुन ना दाई हम जाइ छै नानी गाम में नानी गाँव कथी ला जेबही बाबू नहीं होता कि हम छियै ने हमहूँ बाबूए दाखल ना छियै नहीं काना ओकरा सजा दऽ देलियै मारलियै पिटलियै तू नहीं जा डर दुनिया में एक और बात के दिमाग में नहीं लगई है कि नहीं खाना नहीं खाना चुप खाना खेलही नहीं दल का खाइल देखी खाना नहीं खेलके चल हम खाना खिया दो अपना हाथ से तोरा हम खिएबा चल